बाबूजी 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 फ्री में शादी आय फ्री में शादी बाबूजी घर में आके घर के आज बाहर लेला खान हैं एकरा बाप के ओना काम कह देली कि कोनो सामान में हमरा कमी न होय के चाही आई ई सामान देलकै ई सामान जब तक अहाँ के दहेज के पूरा पैसा नहीं देब पिकअप भर के पूरा फर्नीचर के सामान देब तब अहाँ घर में रह देब हम बाबूजी जे हमर बाबू के जुड़ले से इनका देलकै अब हमर बाबू कतऽ से देते गरीब के बाप के बेटी छी हम गरीब बाप के बेटी है हैं खुआब रखे मत बढ़ा घर के आ गरीब बाप के बेटी नहीं का रे बाबूजी तोरा हम कहने रहियो कि जब तक जे पिकअप भर के सामान नहीं देते तब तक विदा को नहीं लवे के है तू क्या ले क्या तू ले बाबू अथी के लिए शादी तो अनबै ना सामान दो देते बाबूजी गछल के कहली? सामान दो देते गछल के हो हमर बाबू गछल के दो देते हाँ ए सरबा कहल के की भेल बिया मोर करवा की आ धीरे छोड़ के लेवा की विवाह के पास बिसर जाए लोग आय आ कल के तो धीरे धीरे दो तो तू चल रे कल के दो देबे धीरे धीरे ओना के तो हम समझा दे रहियो कि जब तक पी के फूल को कहीं देतो तब तू विदागरी करा के नहीं लइहा बाबूजी एना नहीं कहते हम तो कतऽ मरलिए जेबै के बाबूजी हमरा घरवाली के की कहली मरलिए के मारबो नहीं मारबो दोनों प्राणी के हम घर में नहीं रहे देबो जब तक समय नहीं तब तक तो ससुर हम कतऽ जेबै कतऽ जेबै हम जहां मन है तहां जाओ बुझली कि ना बुझली बाप के फोन करियो फोन करियो बाप के चाहला कि अगर बाप मंगनी में शादी भ जाए मंगनी में हैं ओना के सब बात हम समझा के एली कि समझी हम जा रहली हन हैं सबटा सामान जे है पी के पलटवा देबै आ पीछे से हमरा जे बेटा के आ पुतोह के विदागरी कऽ दे दो देते बाबूजी कते गोसाल छी जा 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 साला। थरपीटा देव सीधे हाथ थरपीटा दे हेलो हेलो बाबू गोर लगै छियै दाय निके निके पहुँचला की निके निके पहुँचब तो हमर ससुर जी हमरा घर से निकालि देलखुन कहै छथिन कि घर में नहीं रहऽ पड़तै जा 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 ई की बात बाजि रहल छै बेटी सही कहै छियै बाबू ला जा। हमरा ए ए बेठुला समझी हेलो नमस्कार समधी ए नमस्कार कहै छी अहाँ अहाँके शरम होइके चाही तनिको विचार है अहाँके यौ आय अहाँ सबटा सामान किया देलियै हैप्पी के अपलोड कऽ कऽ जा जा एहन केहन बात बाजै छी सब खाई लड़की के विदा कऽ ले छूते छूते यौ आय जे सकल हम अहाँके बेटी के घर में नहीं रह देब अहाँ आउ आ लऽ जाउ एतऽ से अपना बेटी के बुझू चलो बाबूजी अगर हमार बाबू एबा करते तो की करते की करते कहाँ से कोई सामान इनका देते कहाँ की से? करते एतऽ पर एतै अपना बेटी के लऽ जेतै आ विवाह करे के क्षमता नहीं होतै तऽ गला में घैला बांधि देत आ पोखरी में डुबा के जाके मारि देत की करतै यारो छुआ छन लऽ लेत की बाजै छै बाबूजी किछ से किछ पुराइए चुप रह तो पट चटिया रहो सीधे हाथ तू नहीं बाजल कर बीच में तू नहीं बाजल कर बात के जगह भाई नहीं है एना जे करे छथिन कि कोई गरीब बाप के बेटी के बियाह नहीं होते एना में तो कोनो तो गरीब पहला बाप के है बेटी ना के कही बियाह तो नहीं के बाप समझी हमरा क्षमता नहीं है हमरा वो कैद नहीं है हैं तब सोचती है गाड़ी आ कहल के सब चीज देब आ नहीं देलक हन कहि कऽ से किया धोखेबाजी हमरा संगे धोखेबाजी जाओ एतऽ से तब घर में किनो हमने रहे देब अहाँके नहीं बाबूजी हम कतऽ छी ए छोरा रोबे एतै बाबूजी वो हमर बेटा छा बुझला कि नहीं हम जे कहबो सएह तू काज करिहा अपना मन से काज करबा तऽ फेर तोरा खैरियत नहीं हो सोचलू बेटीके बियाह कऽ कऽ निचैन भऽ गेलहुँ निचैन की हैब आँय सहीमे लोक सब कहलकै हन बेटा वाला के बेटी वाला केतबो धऽ दऽ देतै तैयो मन नहि भरै है बेटा वाला के से ई चीज देलक हन हमरा। बुझियौ तऽ जे सकर्ता भेलै ओ तऽ देबे केलियै हम अपना समधिके, आ तैयो हमरा बेटीके कहैए उल्हन उपराग दैए से किछु नहि देलकौ। बुझक एकाएक हमर बेटी कानि कानि के फोन केलक, कहलक बाबू आबऽ न आबऽ न, अब देखै छियै जाकऽ की केना है नहि है कन। हम जे कहियौ से काज कयल कर तू, बुझला कि नहि बुझला? अपना मन से चलबे तऽ से चरसा फाड़ि देबो हम। नहीं बाबू, एहे के बात करबे बाबू। आ बेटा हमर हैं आ पैछो कर लैया दुश्मन के खून बहा देबै अखने खून। हाँ बाय की भेलौ, किया कानै छै तू, किया कानै छै? अरे नहीं कान, की दिक्कत भेलो? बाज बेटी बाज। अरे कानतै नहि तऽ की करतै, हंसतै हंसतै ई समय हैं? ओकरा किस्मत में कन्नाए लिखल है, कन्नाइए। समय हम काने दुआरे अपना बेटी के विवाह नहीं केलहुँ एहि घर में, हम तो खुशी देखे के खातिर अपना बेटी के विवाह केलहुँ एहि घर में ना। बाबू खुशी की देबो? फोकट के विवाह, फोकट के यो चाहिए 500 पाई लगा बेटी के बियाह हम कह दी हैं? समय अरे सुखले फोकट में घर बर नहीं भेटे सुखले में। अरे फोकट में कहाँ कहै छी, जे सकर्ता भेलै से तऽ देबे केलहुँ। समय अब की चाहै छी, की लै लए चाहै छी? हमरा शरीर के खून लेब? तऽ हम सक्षम नहीं छियै विवाह से। हम ओना के यहाँ कहने रही हैं जे सबटा सामान अहाँ गाड़ी पर लदवा देबै आ तकर बाद जे बेटा पुतोह मसाथ है याद कर विदा करी हम। से काज अहाँ केली चले कि सब नीचे हम बात के ठक लेबै। ठकलिए कहाँ समय, ठकलिए कहाँ? अरे की नहीं देलहुँ, जे सब सकलहुँ उ जे जुड़ल हमरा से देबे केलहुँ, और कथी दियौ? उठा के जे लऽ अहाँ जाओ, कहलियै आ ओहिमे अपना बेटियों के तो लऽ जाओ, हमें रखब अहाँके बेटी के। समझ ई की बात बाजि रहल छी? लोक गाँव समाज के आदमी सब सुनते तऽ की कहते कि बेटी के विवाह केलकै आ ससुराल में रहियो नहि देलकै, बैला देलकै। हाँ तऽ की करिए? हाँ हिमताइ हैत हमरा, हिमताइ। घर में रख लिए, घर में आय भिखमंगा के बेटी के घर में रख लिए हम, जकर बाप के खाए के औकात नहीं है। समय समय अहाँके पैर पकड़ै छी। आ ओहो एहि दुआरे अहाँके बेटी शादी केली कि अहाँ कहले कि हम जमीन बेच के अहाँके पैसा हम पूर्ति करब, से केली। अरे जे भेलै से भेलै, आब बात के बिसरि जाओ, बिसरि जाओ। एते तऽ हम धीरे धीरे सब सामान इकट्ठा के हम दऽ देब। अरे कल्ला खिजला से कुछ नहीं हुए वाला है, बेटी के हाथ पकड़ू आ जाओ जाओ, ओकरा कोनो पोखरी में फंसा देबै। नहीं जाओ, हम अपना बेटा के फेर दोसर शादी कऽ देबै हम। हाँ समझ एहन बात नहीं बाजू, समझ एहन बात नहीं बाजू। अरे हम तो अपना बेटी के विवाह के लिए ताकि घर बसे, घर उजारे ला तोड़ बैग के लिए। अरे एखनो शादी करबै ना हमरा बेटा के तऽ 10 लाख रुपया दे, 10 लाख रुपया देते हमरा। बस कर बाबू, बस कर, अब हिनका सामने हाथ जोड़ला के कोनो फायदा नहीं, नहीं हाथ जोड़े पड़ते, नहीं पैर पकड़े पड़ते, कुछ नहीं करे पड़ते। हिनका सामान चाहिए ना, सामान चाहिए हिनका। हाँ। 20 लाख रुपया चाहिए ना, पिकअप में भर का सामान चाहिए, चाहे सामान चाहिए हिनका, हम देबे हिनका सामान, हम देबे जे जे हिनका चाहिए सब सबटा हम देबे। सामान चाहिए ना, सबटा हम दै छियै। दाई ससुर लगता वो ना नहीं करब। बाबू हिनका सामान हम दै छियै, किया के तू चिंता कर छै, घबराइ किया छौ? सबटा ई दहेज के लोभी छै, दहेज के भूखल छै ना, ई चाहै छै बेटी बेटा के नोच नोच के खा जाओ। इनका सामान दै छी हम, चिंता नहीं कर तू। दाई की करे छै तू, की करे छै? पुलिस के फोन करे छियै, फोन करे छियै। पुलिस के फोन करे है? अरे बा, ई तऽ थाना तक बात चल जेतै आ हमरा एस्कॉर्ट वाला पुलिस लऽ जायत। समझी समझी मना करो बेटी के, बेटी के मना करियो। नहीं नहीं कनिया, करे दियो, कनिया, एहन बात करे दियो कनिया, एहन बात रे। हमर हाथ छोड़ो। कनिया, आ, बुझियो क्षमा बाबू। कऽ दिअ, क्षमा कऽ दिअ, ई बात के पुलिस तक नहीं जा दियौ, पुलिस तक नहीं जा दियौ। हिनका दहेज चाही ना, हिनका सामान चाही ना। नहीं चाही, तऽ नहीं दै चाही। छियनि, सबटा दै छियनि। नहीं चाहिए हमरा, नहीं चाहिए, नहीं हाँ, चाहिए। हाँ। गरीब आदमी हिनकर पैर पकड़ के कह रहल है, हाथ जोड़े हिनका सामने, लेकिन हिनका कोई फर्क नहीं पड़े। इनका बस मतलब है समझी सामान सा समझी जे भेलै से बात के बिसरि जाउ हमरा लोभ खन धीरे धीरे खेने जाइ छल का आ ताहि दुआरे अहाँके हम प्रेशर दै छली आब जे हम दहेज नहि चाही हमरा दहेज नहि चाही हमरा मात्र पुतहु चाही बात बेटा मात्र वाला पुतहु। सब बाबूजी सुन ले तू रखत बेटा वाला सब एक गरीब बाप के बेटी से होते दहेज मांगते त केना के गरीब बाप के बेटी के बियाह होते केना के एकर मतलब वो कुमारे रह जेते नहीं होते गरीब बाप के बेटी के बियाह नहीं होते या कहतो ना हैं कहतो ना आई है बात अगर हमरा जगह आ रहती है तो आई की बीती ते अहाँके की बीती ते यौ एना जे अहाँके बेटी के कर देत तऽ अहाँ की करती ओहि काल में माफ कऽ दिअ माफ कऽ दिअ समझी साहब हमरा माफ कऽ दिअ हमरो होइए जे गलती भेलै से भेलै कनिया आब माफ कऽ दू जे गलती केलहुँ से केलहुँ आब हमरासँ गलती नहि हेतै जे भेलै से भेलै बातके बिसरि जाउ अब ज्यादा बात के तीरे से समस्या के जे समाधान नहीं हेतै अरे लेकिन एके बात पर बिसराव केस फौजदारी में बात जते सामान अहाँ फेकलो हन सब सामान अंदर करू अंदर करू दुनू बाबू ओ तऽ चलि जेबे करतै बौआ सामान लऽ जो सामान घरमे रख जा जाओ वहाँ आराम करू जाओ आराम करू आय के बाद एना करथिन ने कान खोल के सुन लेथिन नहीं तो हमने बकसबे दुनू बाप बेटा के 300 के भीतर कर देबे हम हाँ हाँ हमरा से गलती होते तऽ अहाँ जे करब से जाओ जाओ आराम जे करू बात भऽ गेल से भऽ गेल एहिके बाद एहन बात नहीं करो वो नहीं तो दहेज लेने और देने वाले के कानूनन अपराध होता है सरकार बेर बेर कहे कर दहेज मुक्त बिहार बनाओ दहेज मुक्त बिहार बनाओ आ तैयो अहाँ सब दहेज पर एते ने जिक्र करे लगे छै एते ने जिद करे लगे छै ओना में गरीब बेटी के विवाह कोना हेतै यौ कोना हेतै अहें कहियौ ना जाओ भऽ गेलै बात आब नहि बात के ज्यादा तीरू भऽ गेलै जाओ कनिया जाओ घरमे जाओ जाओ घरमे आराम करू दाय अब सुखी से रही कोनो तरह के बात हेता तऽ हमरा तू बतैह ठीक है बाबू बतैह चलै छी आउ खुश रह गुड लाइफ खुश रहू लेमा कोनो तरह के दिक्कत नहीं देब हमरा बेटी के हम जा रहल छी ठीक छै जाइ छी समय नमस्कार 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 सब्सक्राइबर बाबू बाल बाल बचि गेली हम बाल बाल बचि गेली देखलियै आँय दहेज मांगे कारण जे कते बड़का बात आगाँ बढ़ि गेलै जो हम लड़कीके नहि रोकतियै कनियाके तऽ आइ जे है पूरा मामला जे है थानामे चलि जेतै आ पुलिस आके हमरा गिरफ्तार कऽ लेतै दहेज लेना देना जे है सहीमे जे है कानूनन अपराध है ताहि दुआरे अपने सब कहै छी कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब दहेज लेना देना साफे खत्म कऽ दियौ बुझलियै कि नहि आ दहेज मुक्त मिथिला बनाउ तखने अपने सबके जे है कल्याण हैत।